श्रीमान दाजी सालकर जी विधायक गोवा, श्रीमान दामोदर माओ जी एवं अपन सब मैथिल बंधु और जे सम्मानित अतिथिगण, मिथिला समाज के बारे में लाल जी और खान साहब पूरा विस्तार रूपसँ कहिए देलनि हेँ, ताहि दुआरे ओकरा हम आब फेरसँ पुनरावृत्त नहि करब। केवल एक दूटा बातसँ हम जोड़ऽ चाहब। आब हमरा तऽ कहलनि जे केवल आशीर्वचन दै लेल, तेँ हम आशीर्वचने वला गप कहब। एहि तरहक कार्यक्रम जे छै हमसभ बहुत रास कऽ रहल छी, लेकिन बहुतो गोटो खेदारीमे धियापुता बहुत कम देखा रहल छथि हमरा। ओना धियापुता लड़की सब बहुत आयल छथि, लेकिन कएटा लड़का छथि? ई काज किनकर छियै? एतेक हमसभ शास्त्र पुराण वेद सबक गप कऽ रहल छी। एकटा तैतरीय उपनिषदमे एकटा कहल गेल छै जे सबसँ पैघ मने के सब भगवान छथिन, तऽ जीवैत भगवान कहल गेल छै मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव। आ फेर ओकर मीनिंग कहि रहल छथिन जे आचार्य जे केओ पढ़बै छै तकरासँ 100 गुना ज्यादे महत्व देल गेलैए बापके, पिताके, और पितासँ 1000 गुना महत्व देल गेलैए मायके। तऽ आब बुझियौ साधारण गुरुसँ माय जे होइ छथिन से 1 लाख गुना ज्यादे महत्वपूर्ण। आ पाइ केओ कमाए घरक मालिकके रहए से अलग गप छै, लेकिन मायके 1 लाख गुना देल गेल छै महत्व, और पितासँ 1000 गुना माय छथिन महत्व। एखन मतलब एखुनका जे माय सब छी या भविष्यके जे माय सब छी या जे भऽ चुकलहुँ हेँ से अपन दायित्वके निर्वाह नहि कऽ रहल छी। एखने संस्कारमे डेफिसिटके गप चलि रहल छलैए, बहुत हरेक समाजमे भेलैए, कोनो बुझबै मिथिलामे भेलैए कि गोवामे भेलैए कि पूरा देशमे, पूरा हिन्दू समाजमे संस्कार पर सबसँ पैघ इम्पैक्ट भेलैए अहाँके हमर सभक जे शिक्षा दीक्षा जे छलै सब चीज सरकारक नीक सब पढ़ल लिखल लोक छी, ओहिपर कहऽके नहि कोनो जरूरत छै, लेकिन ओकरा केना हम कंट्रोल कऽ सकै छी ई तऽ माय बापके काज छै। केवल धियापुता हमर लाख रुपया महीना कि करोड़ रुपया महीना कमायत, लेकिन कमायत तऽ कमा कऽ जतबे ओ भोगि सकत ततबे भोगि सकत, ओकर बाद रहि जाइ छै आखिर जिन्दगीमे पाइके सङ्गे सङ्गे शान्ति सेहो चाही, लेकिन शान्तिके लेल संस्कार बड़ जरूरी छै। हम एखन चूँकि बहुत गोटे एखन बड़का बड़का विद्वान सब छथि जिनकर सब अहाँ सब कहब, ताहि दुआरे ओहिमे हम विशेष नहि पर कहब, लेकिन एहिमे जनानी सबके बहुत पैघ दायित्व छै। ई एकर मतलब नहि छै जे बाप सब अपन हाथ धो लेथिन कहथिन हमर सब नहि कोनो जवाबदेही है, जवाबदेही दुनूके छै, लेकिन धियापुता जब काबिल बनत तऽ नाम माय बापके होइ छै, अनकर नहि होइ छै। ताहि दुआरे ई संस्कारके लेल एकरा अथी चाही। और एहि सब तरहक हमसब जे प्रोग्राम जे कऽ रहल छी, ओ छठि पूजा करै छी या होली मिलन करै छी, कोजगरोके कए बेर देखलियै कतहु कतहु भेलैए होइ छै, कारण कोजगरा सब तऽ स्पेसिफिक होइ छै। तऽ जे कोनो हमर सभक पर्व अछि ओ ओहि सबके मनेलासँ धियापुता तखने देखतै नहि। हमसब घर द्वारसँ ततेक दूर छी जे ओहिना सबठाम फिल्टर भऽ गेलैए सबठाम। ई नहि बुझियौ जे गोवामे सब चीज होइ छै, ओना गोवा जो बहुत एहि मामलामे हम देख रहल छियै जे मने काफी गाँव तकमे शहर लेवलमे सबठाम एकोटा बुझाइए आब पर्व त्योहार छूटल नहि छै। कोजागिरी पूर्णिमा कोन कहाँ तऽ सबटा ट्रेस आउट कऽ कऽ जे देखबै तऽ सम टोटल सबठामके संस्कारमे कने मने वेरिएशन छै। तऽ ई जे छै से धियापुता नेक्स्ट जेनरेशन केना, हमही सब तऽ सब दिन खुटा गाड़ि कऽ जीवैत नहि रहबै, हँ, तऽ नेक्स्ट जेनरेशन केना सिखतै? जँ सिखेबै नहि हमसब तऽ केना सिखेतै? तऽ ताहि दिशामे हमर सब